फेर एगो बहुत बड़ा खबर लऽ के एलहुँ हन जे बहुत सनसनी खबर छै जे संजय मुखिया के बारे में छै। आइ संजय मुखिया जी बहुत आगा बढ़ि गेल छथि, बहुत किछु ई अपना जीवन में कऽ रहल छथि और हिनका खोजैत खोजैत हम फेर आइ एगो गाछी में पहुँचलहुँ हन और देखियौ ने भैया संजय मुखिया जी छथि, हिनका से अहाँके हम रूबरू करबै छी, हिनका से किछु सवाल करै छियनि। और सबसँ पहिला सवाल हमर ई यऽ जे संजय मुखिया जी नमस्कार। नमस्कार नमस्कार, बैसू पहिले। बैसै छी, कहियौ जे छै से अहाँ कुशल छी? ठीक हम छी? तऽ कुशल छी, अहाँ केना एलहुँ ओतऽ से कहू, आ रास्ता के बताबै जे अहाँके? अरे अहाँ के बारे में सबसँ जानकारी हमरा भेटैया कतौ से, महिला से जानकारी भेटैया कि ठीक। केओ शिकायतो होइ छै तऽ महिले के शिकायत होइ छै और किछु खबरो मिलैया तऽ महिले से मिलैया। आइ अहाँ कोन मुद्दा लऽ के एलहुँ हमरा पास? मुद्दा तऽ इएह लऽ के एलहुँ जे एतऽ अहाँ की कहै छी, अहाँके जखन देखै छी तऽ अहाँ पोखरे कात में रहै छी कि नदिये कात में रहै छी, की बात? यो नदी, अखन तऽ पोखरि में माछ मरवा रहल छलहुँ हेँ। एहन छै तऽ माछ जहन मरवाए रहल छै तऽ एहन कहियौ जे अपन अथी के जे 2 किलो रोहु जे छै से हमरो लेल निकलवा देबै।